107 सदस्यीय प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा में 43 गोटे समानुपातिक प्रदेश सभा सदस्य सब अछि, जाहि में अधिकांश महिला सब अछि। प्रदेश सभा में एखन सत्ता पक्ष आ विपक्ष के वाद विवाद होबय पड़बाक में समानुपातिक सांसद सब, चाहे ओ सत्ताधारी दल के कैला नहि होय, सरकार के विरोध क रहल छनि। अवसर आ बजट भागबंडा में दल के शीर्ष नेता सब आ प्रत्यक्ष सांसद सब मात्रे मनमानी क रहल कहैत समानुपातिक सांसद लोकनि एकजुट भ क संसद बैसार अवरुद्ध करबाक तैयारी में समेत जुटि गेल अछि। माननीयों को हर पार्टी, चाहे वो कांग्रेस हो, नेकपा हो या फिर जो सरकार में हैं हम लोग, राष्ट्रीय जनता पार्टी फोरम जो भी हो, फोरम क्या सभी में हम लोग देख रहे हैं समानुपातिक माननीय का को बहुत पीछे ढकेला जा रहा है। तो इस चीज़ का मैं आप लोगों को यहाँ से आगाह करना चाहती हूँ। समानुपातिक सांसद को अनदेखी ना किया जाए इस सदन में, क्योंकि अगर समानुपातिक माननीय एक हो जाएंगे तो ये सदन चलाना आपके लिए बहुत कठिन हो जाएगा। समानुपातिक महिला सांसद लोकनि प्रत्येक दिन जकाँ प्रदेश सभा में ओहि संबंध में अपन मुद्दा सब रखैत आबि रहल अछि आ उठान करैत आबि रहल अछि। संसदीय विकास कोष के रकम में भिन्नता करऽ के साथे जनता आवास कार्यक्रम के संयोजक सब समेत प्रत्यक्ष निर्वाचित सांसद सबके बनाबऽ लागल कहैतो सब बुद्धिजीवी मानल जायवला माननीय सब इकट्ठा होबऽवला प्रदेश सभा में एहन मूर्खतापूर्ण काम नहि होबाक चाही कहैत प्रदेश सभा भितरे आवाज बुलंद करऽ लागल अछि। कि निर्वाचित सांसद समानुपातिक सांसद, मलाई के लाग्छ हामी सबैजना शिक्षित पक्कै छौँ र हामीले दुईटा पद्धति अवलम्बन गरेको डाइरेक्ट इलेक्सन र प्रोपोर्सनल रिप्रेजेन्टेटिभ सिस्टम भनेको प्रत्यक्ष निर्वाचन सिस्टम र समानुपातिक सिस्टम, यो दुईटै इलेक्सन सिस्टमबाट हामी निर्वाचित भएर यहाँ आएका छौँ। त्यसकारण यो सबै सांसदको एउटै निर्वाचित सांसदको हैसियत हुनुपर्छ भने यो आफ्नो मन लाग्यो। मन लागिसके पछाडि चाहिँ के अरे म निर्वाचित, अरू चाहिँ समानुपातिक, यी कमसे कम यो शब्दमा पनि हामीले कहिले ख्याल गर्ने। हामी आधुनिक युगको सांसद भन्ने, तर यी शब्दमा चाहिँ व्यवहारिकता दिँदै जाने कहिलेसम्म? यो विषयमा पनि म आफ्नो दलको नेता र प्रतिपक्षी दलको नेतालाई पनि म अनुरोध गर्न चाहन्छु। यहाँ यो कान्तिपुरकै आजको पेपरमा लेखिएको छ कि निर्वाचित सांसदको संयोजकत्वमा चाहिँ जनता आवास कार्यक्रम चाहिँ हैन लागू गर्नुपर्छ। म यहाँहरूलाई ध्यानकर्षण गराउन चाहन्छु, यो कुन नीतिगत कानुनले यहाँहरूलाई अख्तियारी दिन्छ? म त्यो कन्भिन्स मलाई गराउनुहोस्, म चाहिँ सहमति दिन चाहन्छु। प्रदेश सभा में हुनका सबके उपराग सुनने मुख्यमंत्री लालबाबू राउत सब सांसद एक रहल, बल्कि समानुपातिक सांसद सब प्रत्यक्ष सांसद से दोब्बर मत के साथ प्रदेश सभा में आयल जवाफ दऽ कऽ समानुपातिक सांसद सबके फुसलाबऽ के प्रयास कऽ रहल छनि। हामी सबै एक छौँ, हामी एक समान छौँ, सबैको मतको उत्तिकै भ्यालु छ। हामी आइसकेपछि सबै हामी निर्वाचित हौँ। कसैले यो सोध्छ यी समानुपातिक मतपत्र निश्चित रूपमा अलिकता के हुन्छ, जाँदाखेरिको जिम्मेवारी अलिकता जितेर आउने मान्छे जो कन्स्टिट्युएन्सी हुन्छ त्यसमा अलिकता उसको अलिकता बढी चाहिँ सोधपुछ हुन्छ, तर हामी सबै जिम्मेवार छौँ। हामी त हुन त म भन्छु प्रत्यक्षभन्दा त समानुपातिक त डबलभन्दा बढीबाट आउनुभएछ, डबल मतले ल्याउनु भएछ, 22,000 24,000 25,000बाट आउनुभएछ। हामी त 10,000 12,000 14,000मा आएको, हाम्रो जस्ट डबल छ। मतकै कुरा हो, निर्वाचित उहाँहरू पनि हुनुहुन्छ, निर्वाचित र त्यसमा पनि हामीभन्दा डबल। जनताकै यो त निर्वाचन प्रणाली हो, निर्वाचन सिस्टम हो, र निर्वाचन सिस्टमको कुरा गर्ने हो भने हामीभन्दा निश्चित रूपमा उहाँहरूको बढी मत छ, यसमा कहीँ पनि शङ्का छैन। त्यसैले हामीले कसैलाई अपमान गर्नु, हामीले कसै, हामी, हाम्रै आफ्ना साथीहरूको बिचमा कसैको ए, के अरे, उसको चाहिँ अपमान हुने गरी, उसको चोट पुग्ने गरी हामी चाहिँ कुनै किसिमको भावनालाई एक्सप्रेस गर्नु हुँदैन। विपक्षी नेकपा आ कांग्रेस के अवरोध के कारण करीब 1.5 महीना धरि अवरुद्ध भेल संसद सुचारू करबाक लेल सरकार विपक्षी दल सब संगे गोप्य जेंटलमैन एग्रीमेंट केने आ ओहिमे नेकपा के 25 आ कांग्रेस के 15 करोड़ थप बजट परिचालन कर देबाक सहमति केने कहैत सांसद लोकनि ओहि बजट में समेत शीर्ष नेता सब आ प्रत्यक्ष सांसद सब मनमानी करबाक आंतरिक तैयारी कर रहल रहस्य समेत खोललनि अछि। ओ सब सहमति के विषय में संसद भीतर जानकारी कराबऽ समेत मांग करैत आबि रहल अछि। प्रदेश नंबर 2 के सत्ताधारी दलक सचेतक लोकनि कार्य संपादन में प्रत्यक्ष आ समानुपातिक सांसद कानूनी हिसाबसँ एक रहल रहितो व्यवहारमे किछु नीचा ऊपर भऽ रहल स्वीकार करैत छथि। कोइ व्यक्तिगत रूपसँ एकरा बनायल नहि छै जे समानुपातिक आओर प्रत्यक्ष एकटा नेपालके एकटा सिस्टम भेलै जे मिश्रित प्रणालीके हिसाबसँ चुनाव भेलै, तही अन्तर्गत ई प्रत्यक्ष आओर समानुपातिकके अवधारणा एलै, ताहि रूपसँ आबि रहल। ई समानुपातिक खास कऽ कऽ जे जाहि वर्गसँ, जाहि क्लस्टरसँ, जाहि समुदायसँ नहि आबऽ सकै छै, दलित वर्गसँ नहि आबि सकै छै प्रत्यक्ष रूपमे चुनाव लड़ि कऽ, ताहि व्यक्ति सबके लेल राखल गेल है। ताहि दुआरे ओहि हिसाबसँ हुनका सबके से ठीके छै। समितिके हिसाबसँ जेना आबक चाही, निश्चित रूपसँ ओ कनेक नहि आयल छै, ओ कनेक दुःखके बात छै, नहि छै से बात नहि छै। आखिर मान्य जी तऽ ओहो छथि, लेकिन ई कतहु ने कतहु पार्टीके निर्णय जे होबक चाही ताहि हिसाबमे कतहु ई कमी कमजोरी भेल छै। जे कानुनले कहीँ कतैलाई विभेद गरेको छैन, जहाँ निर्वाचित र समानुपातिक सांसदहरू सबैको मान्यता एउटै छ। र मलाई लाग्छ के भने अब जहाँसम्म काम गराएको क्रममा कहीँ कहीँ अलि तलमाथि देखिन्छ। अब जनता आवासकै कुरा गर्ने हो भने हेर्नुहोस् तपाईँले, सिराहा जिल्लामा समानुपातिकलाई नै संयोजक बनाइएको छ, त्यस्तै सर्लाही जिल्लामा समानुपातिकलाई नै संयोजक बनाइएको छ, त्यसमा पनि महिलालाई नै। त्यो हिसाबले कहीँ फरक छैन। हाम्रो पार्टीको सिद्धान्त र चाहना बमोजिम समावेशी समानुपातिक हुनुपर्दछ र सबैको अधिकार समान हो र यसमा हामीहरू प्रतिबद्ध छौँ। प्रदेश सभा अंतर्गत के विभिन्न 6टा समिति सबके नेतृत्व समेत प्रत्यक्ष निर्वाचित सांसद सब कऽ रहल अछि। एम्हर बेर बेर प्रदेश सभा में मुद्दा उठान केला पर समेत सरकार अटेरी केने कहैत समानुपातिक सांसद लोकनि रवि दिन से संसद बैसार अवरुद्ध करबाक आंतरिक तैयारी में जुटल अछि। मुख्यमंत्री के भेंट कऽ ओ सब शनि दिन धरि अपना सबके माग पूरा नहि हैत तऽ रवि दिन से संसद बैसार अवरुद्ध करबाक अल्टीमेटम एहिसँ पहिले ही दऽ चुकल छनि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।